सबसे पहले सब गोटेन में हम बलराम सेवक के तरफ से प्रणाम और जय मधेश जय स्वराज। आजुक दिन अपने सबके बीच में कविता लगा आयल छी, जे कविता के लेखक देव विशेष और हुनकर कविता के शीर्षक वीर शहीद स्वराजी मनोहर रहल छै। अब चली कविता के ओर। कविता में मधेशक माई संगे अपन वेदना कह रहल छै। आइ बहुते दुखक घटना घटि गेलै माई, आइ बहुते दुखक घटना घटि गेलै माई, तोहर स्वराजी मनोहर बेटा शहीद भऽ गेलै माई। कम भऽ गेलै तोहर आँखिक एकटा सितारा माई, कम भऽ गेलै तोहर आँखिक एकटा सितारा माई, ते कदखन लगाबै छलै तै मधेशक नारा माई। बिना कारण रंगी सब रखने छलै भैया के जेल में, बिना कारण रंगी सब रखने छलै भैया के जेल में, मधेशी दलाल सेहो मिलल छलै फिरंगी के खेल में। भैया मृत्यु क्षण तक कखनो हार नहीं मानलक माई, भैया मृत्यु क्षण तक कखनो हार नहीं मानलक माई, अभिमन्यु जके टका सब मिलकर भैया के मारलक माई। एक एक हिसाब लेब माई हम तोहर हुनक नोर के, एक एक हिसाब लेब माई हम तोहर हुनक नोर के, छोड़बै नहीं मधेशी दलाल और फिरंगी नेता तोड़ के। सपना पूरा करबे माई हम तोहर शहीदक बेटा के, सपना पूरा करबे माई हम तोहर शहीदक बेटा के, हुनक नोर बनेबे हमहू रंगी शासक नेता के। भैया शहीद भेलै त की कतेक स्वराजी बेटा त गेलै, भैया शहीद भेलै त की कतेक स्वराजी बेटा त गेलै, आइसँ या अखनेसँ आजाद मधेश घोषणा भ गेलै। मालूम भ जेतै दुनिया के आब जे मधेशी केकरोसँ कम नहीं है, मालूम भ जेतै दुनिया के आब जे मधेशी केकरोसँ कम नहीं है, रोकि जे लेतै स्वराजी के आब फिरंगी में ओते दम नहीं है। आइ बहुते दुखक घटना घटि गेलै माई, आइ बहुते दुखक घटना घटि गेलै माई, तोहर स्वराजी मनोहर बेटा शहीद भऽ गेलै माई। कम भऽ गेलै तोहर आँखिक एकटा सितारा माई, ते कदखन लगाबै छलै तै मधेशक नारा माई, ते कदखन लगाबै छलै तै मधेशक नारा माई, ते कदखन लगाबै छलै तै मधेशक नारा माई।